परसू तक रहै समस्या जरूर कनी कि करीब करीब 2,32,000 क्यूसेक पानि आयल रहै, लेकिन काल्हिसँ नॉर्मल छै कमलो आओर अहाँके कोसियो जे एखन फिलहाल छै। लेकिन एखन लम्बा 3 महीनाके समय छै, तऽ एहि महीना तऽ अगस्तमे तऽ बहुत बेसी रेनके फोरकास्ट एखन तक नहि नॉलेजमे एलै हँ, तऽ एहि दुआरे इमीडिएट कोनो प्रॉब्लम नहि छै। लेकिन आइ काल्हि की भऽ गेलै हँ जे जलवायु परिवर्तनसँ बड़ा अनप्रिडिक्टेबल रेन होइ छै। मने ओकर हम कनि आओर सिम्प्लीफाइ कऽ कऽ बताबी, कोनो पानि अगर 48 घण्टामे भेलै तऽ धीरे धीरे पानि भेलै, आ ओतेक ओते एम एम पानि अगर 4 घण्टामे भऽ गेलै तऽ इंटेंसिटी जे पानिके होइ छै ओ भऽ गेलै, तऽ ओकरा सम्हालनाइ मुश्किल भऽ जाइ छै। गण्डकमे भेल रहै एहिसँ एक साल पहिले जे भारी समस्या भऽ गेलै ओहि साइडमे, तऽ ओ अनप्रिडिक्टेबल रेनके प्रिडिक्ट केनाइ ओ मुश्किल काज छै, ओ डिफिकल्ट छै जे ओकरा की हेतै। आओर अगिला 2 महीना तऽ पूरा डिपार्टमेंट अलर्ट पर छै। आओर खास कऽ कऽ मने अहाँके माध्यमसँ हम जरूर कहब कि हमहूँ सब ग्राउंडे पर छी, तऽ अपने ग्राउंड पर जाइ छियै तऽ बहुत किछु नजरिमे अबै छै। विभागके इंजीनियर सचिव सब रहै छी, तऽ ओतऽ देन एंड there ओकर सॉल्यूशन भऽ जाइ छै। जेना हरिद्वारमे हमसब देख रहल छी गङ्गाके बहुत तरीकासँ जे छै से अलग अलग कऽ कऽ ओकरा जगहपर आनल गेलै, पर्यटनके ओहिमे सँ एकटा बहुत बड़का जे छै से स्रोत हमरा लगैए निकालल गेलै। तऽ की हमरा सब कमला आओर कोसीमे एहन सर्टेन पॉइंट पर नहि कऽ सकै छी, लाइक पेपरा घाट या भपटियाही, एहन तरहक चीज कयल जा सकैए? मोनके बात कहलहुँ, कऽ नहि सकै छी, हेबाके चाही। एहि दुआरे जतऽ जतऽ वाटर बॉडी छै दुनिआँमे, जतऽ पानि रहै छै, वएह पर्यटनके एकटा मेन सेन्टर भऽ जाइ छै। ओतऽ सारा एक्टिविटी, स्पोर्ट्स एक्टिविटीसँ लऽ कऽ रिलीजियस एक्टिविटी, सारा चीज ओतऽ होइ छै ओहिठाम। तऽ ताहि दुआरे आओर एतऽ हमसब प्रॉब्लमे देखलियै एहिमे जलसँ। मने ई तऽ मने हम प्रणाम करै छियनि, लेकिन पानि तऽ केना तऽ जीवन नहि चलै छै, लेकिन ओकरा एडवांटेजमे केना टर्न कयल सकै जा सकै छै एहि चीजके, तऽ निश्चित रूपसँ एखन जे कमलामे हमसब काज करा रहल छियै ई कम्प्लीट भऽ जेतै। आइ पिपरा घाटमे होइ छै ने आरती, कमला आरती, तऽ निश्चित रूपसँ एक दूटा पॉइंटपर ओतऽ ओकरा की कहबै अहाँ, रिवर फ्रंट डेवलप केनाइ दुनिआँमे इम्पॉसिबल कोनो चीज नहि छै। आ ओतऽ रिवर फ्रंट डेवलप कऽ कऽ तऽ लोकके बैसै उठैके, वॉक करैके, जाइके अथी ओ बिल्कुल पॉसिबल छै। एक बेर ई हमर सबके टारगेट अछि जे अगिला मार्च तक कमलाके ई इम्बैंकमेंटके मेजर काज कम्प्लीट भऽ जेतै, रोड बनि जेतै, तहन एक दूटा पॉइंटपर ओकरा ओहि हिसाबसँ हमसब एहि विभागसँ बिल्कुल करबै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अखन हमरा संगे बिहारके जल संसाधन मंत्री सह सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय कुमार झा छथि। काल्हि खनी भारत और नेपाल दुनू जे सीमावर्ती इलाका छै, जाहिमे जे नदीके जे उद्गम स्थल छै ताहिठाम तक जाकऽ की केना बाढ़िके स्थिति छै, उम्हर सप्तकोशीमे बाँध टूटलैए, ताहिके बाद जलके अधिक प्रवाह एम्हर भऽ रहल छै, एहि तमाम विषय पर जे छै से बातचीत करबाक लेल हम आयल छी। बहुत बहुत स्वागत अहाँके मिथिलामे। बहुत धन्यवाद। काल्हि अपने उद्गम स्थल तक पहुँचलहुँ, लगभग 47 48 किलोमीटर 50 किलोमीटर ओहि कात नेपाल दिस, आओर लगातार जे छै सर्वे करैत फेर अहाँ एम्हर वीरपुर बैराजके सेहो देखलियै, तऽ की केना स्थिति छै एखन? देखियौ, मिथिलाके हमसब कए बेर अहीँके चैनलमे बात कहलहुँ हँ, जँ बाढ़िके समस्याके कम केनाइ तऽ ओकर एकेटा उपाय छै जे नेपाल आओर बिहारके या इण्डियाके एकटा सामंजस्य बना कऽ ओकर व्यवस्था करऽ पड़तै। एहि किएकि एहिमे बाउंड्री नहि छै, पानि अबै छै ओतऽसँ। तऽ हम लास्ट पॉइंट तक ऑलमोस्ट गेलियै आओर ओतऽसँ देख कऽ एलियै हँ, तऽ ओहिठाम जे काज करबाक रहै, एंटी इरोजन जकरा कहै छियै हमसब, बाढ़िसँ पहिले तैयारीके, ओ सबटा काज हमसब देखलियै। तऽ आओर अहू साइडमे मैथिल समाजके भरल लोक छथि, सब भेटलथि ओहिठाम, आ सबके हुनको सबके इच्छा छनि जे एकर परमानेंट सॉल्यूशन, स्थायी निदान होइ। आओर बिहार आओर भारत सरकार तऽ एकदम छै जे भइए जाए, लेकिन किछु इशू नेपाल सङ्गे पेंडिंग छै, तऽ ओ सबटा देखैत एलियै। बराजो लगभग 60 साल पुरान भऽ गेल छै जे वीरपुरके बराज छै। मने आब अहाँ कहि सकै छियै जे 60 साल पहिले जहन ओ बराज बनल हेतै आ ओहि समयके हिस्ट्री देखबै जे कोसीके कते पैघ डिवास्टेशन होइत रहै, तऽ एकटा बहुत इम्पोर्टेंट स्ट्रक्चर एहि बेल्टके लेल छै, मधुबनी तक अबै छै ओकर पानि। तऽ ओ बराजके नॉर्मली लोक कहै छै एकटा बराजके लाइफ होइ छै 50 साल, तऽ ओ बराजके हेल्थ सेहो देखनाइ जे ओकरा मेंटेनेंस ठीक होइत रहतै तऽ 200 300 वर्ष चलतै। तऽ ओहो हमसब काल्हि देखलियै हँ आओर तय केलियै हँ कि एहि फ्लडके बाद ओकर पूरा एनालिसिस सी डब्ल्यू सी के द्वारा, आई I T के द्वारा करेला आ जे किछु करबाक हेतै जे ओकर 100-150 वर्ष लाइफ बनि सकै, ओहो इम्पोर्टेंट काज छै। तऽ ओ एकटा से देखलियै। आओर कोसीमे आओर की हमसब टेक्नोलॉजीके यूज कऽ कऽ एकर प्रभावके मिनिमाइज कऽ सकै छियै, ओहो सब हमसब किछु ने किछु तय केलियै हँ जे जे एहि फ्लडके बाद कयल जेतै। आओर एहि फ्लडमे सबटा तैयारी देखनाइ, फ्लड मटेरियलके सबटा तैयारी देखनाइ, आओर हमरा लगैए नेचरके तऽ नहि केओ किछु कहि सकै छै, लेकिन कोसी लार्जली समस्या नहि हेबाक चाही। कोसी आओर कमला दुनू प्रायोरिटी बेसिस पर अहाँ रखने छियै। एक तऽ ई भऽ गेलै, हालाँकि अपना ओहिठाम बारिश रुकि गेलै, अपना सब पटनामे ओहि दिन बात करैत रही जे हमरा सब बाढ़िके तैयारी करैत करैत सुखाड़ दिस चलि गेलहुँ, लेकिन अनएक्सपेक्टेड छै जे नेपालमे बेसी बरखा हेतै, ओम्हरसँ पानि एतै तऽ एम्हर विनाश हेबे करतै या नाश नुकसान हेतै। तऽ ताहि परिस्थितिमे एखन ओम्हरका की स्थिति छै? बारिश भऽ रहल छै ओम्हर, पानिके फ्लो सेहो एम्हर बढ़लैए, तऽ कतेक आश्वस्त छी जे पानिके जे छै से कमला आओर कोसीके जे वर्तमान स्वरूप छै से ओकरा झेल लेतै? देखियौ, परसू तक रहै समस्या जरूर कनी कि करीब करीब 2,32,000 क्यूसेक पानि आयल रहै, लेकिन काल्हिसँ नॉर्मल छै कमलो आओर अहाँके कोसियो जे एखन फिलहाल छै। लेकिन एखन लम्बा 3 महीनाके समय छै, तऽ एहि महीना तऽ अगस्तमे तऽ बहुत बेसी रेनके फोरकास्ट एखन तक नहि नॉलेजमे एलै हँ, तऽ एहि दुआरे इमीडिएट कोनो प्रॉब्लम नहि छै। लेकिन आइ काल्हि की भऽ गेलै हँ जे जलवायु परिवर्तनसँ बड़ा अनप्रिडिक्टेबल रेन होइ छै। मने ओकर हम कनि आओर सिम्प्लीफाइ कऽ कऽ बताबी, कोनो पानि अगर 48 घण्टामे भेलै तऽ धीरे धीरे पानि भेलै, आ ओते ओते एम एम पानि अगर 4 घण्टामे भऽ गेलै तऽ इंटेंसिटी जे पानिके होइ छै ओ भऽ गेलै, तऽ ओकरा सम्हालनाइ मुश्किल भऽ जाइ छै। गण्डकमे भेल रहै एहिसँ 1 साल पहिले जे भारी समस्या भऽ गेलै ओहि साइडमे, तऽ ओ अनप्रिडिक्टेबल रेनके प्रिडिक्ट केनाइ ओ मुश्किल काज छै, ओ डिफिकल्ट छै जे ओकरा की हेतै। आओर अगिला 2 महीना तऽ पूरा डिपार्टमेंट अलर्ट पर छै, आओर खास कऽ कऽ मने अहाँके माध्यमसँ हम जरूर कहब कि हमहूँ सब ग्राउंडे पर छी, तऽ अपने ग्राउंड पर जाइ छियै तऽ बहुत किछु नजरिमे अबै छै, विभागके इंजीनियर सचिव सब रहै छी, तऽ ओतऽ देन एंड there ओकर सॉल्यूशन भऽ जाइ छै। एहिबेर एकटा चीज देखनामे आयल जे हालाँकि 6 महीना पहिले एहि विषयपर हमसब चर्चा केने रही जे तमाम जे छोट पैघ नहर छै तकर उड़ाही भेलै, आओर पहिले पानि ओहिमे नहि छोड़ल जाइ छलै जे नुकसान हेतै, एहिबेर नहरिमे पानि सेहो जा रहल छै आओर व्यापक स्तरपर जतऽ जतऽ नहरि छै ओहिके आसपास जे छै से खेती बहुत शानदार छै, जखन कि मधुबनी दरभङ्गा सुखाड़वला स्थितिमे छै। तऽ एखन तकके जे अहाँके रिसर्च वर्क रहल हँ से आओर आगाँ की सब जे छै से एहिपर आओर किछु इम्प्लीमेन्ट करऽ जा रहल छै? हमरा कहैमे कोनो दिक्कत नहि अछि कि बात ओपने डिपार्टमेन्टमे एकटा माइंड सेट एहन रहै जे पानि देबै तऽ पूरा नहरके मोनिटरिंग करऽ पड़तै, आ कतहु टूटि गेलै तऽ सस्पेंड भऽ जायत, आ नहि देबै तऽ कोनो झंझटे नहि छै। तऽ हम ई माइंड सेट कतहु रहलियै, हम कहलियै भाई पानी दीजिए, टूटेगा कोई एक्शन नहीं लेंगे, पता चलेगा ना कहाँ कमज़ोर है कहाँ ठीक है, उसको दुरुस्त कीजिए, अगली बार से वो परफेक्ट हो जाएगा। लेकिन एहि एरियामे दुनू मारि खेतै एहि एरियाके लोग, जे फ्लडो हेतै आओर सुखाड़ो हेतै। काल्हि कोसीमे हम चेक रिव्यू केने रहियै ओतऽसँ, तऽ 4000 क्यूसेकके बदलामे 8000 क्यूसेक पानि देलियै। अहूठाम अहाँके पश्चिमी कोसी नहरके हमसब दुरुस्त कऽ रहल छी। हम समाजोके लोक कहबनि एहिमे कॉपरेट करियौ, किएकि बहुत पैघ काज मधुबनी जिला आओर दरभंगोके एकटा पार्टके लेल भऽ रहल छै। एश्योर्ड सिंचाइ अहाँके भेटत। आओर ओहिपर तऽ जतऽ जतऽ नहर ठीक भऽ गेलै आओर हमसब पानि देलियै, एखने हम चेक करैत रही, सबठाम एहिबेर पहिल बेर शायद हमर सबके लाइफ टाइममे लोक खेती माने बुझै छलै जे इन्द्र भगवान प्रसन्न हेता तखने, ओ तऽ ठीक छै, हुनका प्रसन्न भेनाइ जरूरी छै, लेकिन नहरके माध्यमसँ खेती मधुबनीमे एहिबेर लोक देखलकै। अन्तिम सवाल, हालाँकि एहिमे कने पर्यटन सेहो आबि जाइ छै, लेकिन चूँकि अपने सक्षम लोक छी ताहि दुआरे ई सवाल, जेना हरिद्वारमे हमसब देख रहल छी जे गङ्गाके बहुत तरीकासँ जे छै से अलग अलग कऽ कऽ ओकरा जगहपर आनल गेलै, पर्यटनके ओहिमे सँ एकटा बहुत बड़का जे छै से स्रोत हमरा लगैए निकालल गेलै। तऽ की हमरा सब कमला आओर कोसीमे एहन सर्टेन पॉइंटपर नहि कऽ सकै छी, लाइक पेपरा घाट या भपटियाही, एहन तरहक चीज कयल जा सकैए? मोनके बात कहलहुँ, कऽ नहि सकै छी, हेबाके चाही। एहि दुआरे जतऽ जतऽ वाटर बॉडी छै दुनिआमे, जतऽ पानि रहै छै वएह पर्यटनके एकटा मेन सेन्टर भऽ जाइ छै। ओतऽ सारा एक्टिविटी, स्पोर्ट्स एक्टिविटीसँ लऽ कऽ रिलीजियस एक्टिविटी, सारा चीज ओतऽ होइ छै ओहिठाम। तऽ ताहि दुआरे आओर एतऽ हमसब प्रॉब्लमे देखलियै एहिमे जलसँ। मने ई तऽ मने हम प्रणाम करै छियनि, लेकिन पानि तऽ कोना तऽ जीवन नहि चलै छै, लेकिन ओकरा एडवांटेजमे केना टर्न कयल सकै जा सकै छै एहि चीजके। तऽ निश्चित रूपसँ एखन जे कमलामे हमसब काज करा रहल छियै, ई कम्प्लीट भऽ जेतै। आइ पिपरा घाटमे होइ छै ने आरती, कमला आरती, तऽ निश्चित रूपसँ एक दूटा पॉइंटपर ओतऽ ओकरा की कहबै अहाँ, रिवर फ्रंट डेवलप केनाइ दुनिआँमे इम्पॉसिबल कोनो चीज नहि छै। आ ओतऽ रिवर फ्रंट डेवलप कऽ कऽ तऽ लोकके बैसै उठैके, वॉक करैके, जाइके अथी ओ बिल्कुल पॉसिबल छै। एक बेर ई हमर सबके टारगेट अछि जे अगिला मार्च तक कमलाके ई इम्बैंकमेंटके मेजर काज कम्प्लीट भऽ जेतै, रोड बनि जेतै, तहन एक दूटा पॉइंटपर ओकरा ओहि हिसाबसँ हमसब एहि विभागसँ बिल्कुल करबै, बिल्कुल करबै। बहुत बहुत धन्यवाद समय देबाक। तऽ ई छलाह संजय कुमार झा, जे कहलनि हेँ जे निश्चित रूपसँ जहन ई 80 किलोमीटरके काज पूरा भऽ जेतै तऽ ताहिके बाद जे छै से हमसब आगाँ आओर एहिपर काज करब। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर।